रे रे, ठीक से पकड़ही ना मछली। ओ, कहाँ मछली एकर? टकरा टकरा के देखै छी भागे उड़ै है। है कन सही से पकड़ा। कि गड्ढो कहीं वाली आ जेता। कहीं ओ दुलरिया छौरी तऽ नहि जोग चोर लगा देलकौ हन। मछलिए नहि आबे है बुझाय है। देखै छी एको गो मछली नहि पड़ै है कन। खाली कुटा कुटा के सब भाग भाग जा है। देखा देखा मछली आइला। रे उधर नहि जो, सुन ना, उधर जोक सब है, पक ढु एना जाल में ढुक जेतो जोक सब। आ ढोरबो सांप है हो, भागा हो। रे उधर कहाँ जा छी, इधर मान हरोड़ही ना खूम तब ना मछली पड़तो। देखै छी खाली दूध जकाँ कदोइये छाली सब आबै है कन। खालिए खाली आबे खैया तू। तू तऽ एते जोर से हाथी जकाँ खूर फेकै छी जे पूरा मछली हिलकोरा पर भागि जेतौ। ए मछली आइते एते कस के चलवा तब ना। भक बेहुदा कहीं के। देखा पीछे बौआ। का ढलका। मछली मारै छी आ ओहि खद्दो बानी छौरी पर ध्यान दिए, बड़ है कन्हर जाय। सच्चे? बड़ सच्चे, एकदम सच्चे। ओ सच्चे बोल रहा था, तो हम पानी में नुका जा। ओ मछली सब चाल चुल नहीं दे एको गो नजर लगा दिलका। रे त तोरा हमरे पिछुआरा में मछली पकड़े ओ गोरे तो सब कथी कहे सब आदमी मलावा सब की कहे, गोरे तो खोजे मछली तो मिले है, ओहि ला हम खोजे छियै। तोरा की लागे हो कि मछली खेलिए हन जे हम मछली छेड़। हाँ देखाइयो मछली, हबे देखाबे फेकलिए ना। हाँ त ओनते न कहछो कि मारही। तेरा ना कहै छियै, हाँ देखा सहुरा, हाँ देखा नहीं उठते। हाँ हाँ देखै छियै गड्ढो वाली के मछलिए पकड़ै छियै। अरे जहर त कोई देलकै हैये ना, ई महकै है कथी? हो बुझाय कि जहरो दऽ देलकै हो। खोजा खोजा मछली। बाप देखै छी पकड़ैला। कथी दुनू घोंघरी है कन कि कथी है से। सतुआ पकड़ैला खा। सतुआ खाय वाला सतुआ? हाँ हो। सब मिलतौ बुझलही। काठा ना तऽ जल्दी जल्दी कहै छियै तऽ लागै है ओ कि भागे आओ जल्दी आबा हो, हो भागे आओ, नहीं पकड़ा है हो। पकड़ नहीं होय तोरा। नहीं पकड़ा। भगवान अरे लागै है कि हे बाबू। सब बोगला अथी हो कौआ सब बाबू बीच के खा गेलै। ई की करे छै हो हमर रे छौरा सब, रे मुट्ठी मरौना सब, रे गोंगा के पोता की करे छै? जे तोरा मुँह में कना सांप डसल के जब 4 दिन पहले से चिचियाइ छा भोकरै छा कन। रे कुत्ता बापा चोदा, ई तू केकर खेले घुसली है पानी में मछली मारेला? रे ई के भोकरै है रे? पारा के तोरा भोकरे हो। लागै है कोनो सर पर त नहीं आ गेलै हन। टकलू टकलू मारबो रे यादे आ जेतो बुझली कि नहीं? ई निकलबो करे छै कुत्ता सब बरन झट्टा सब। हे नहीं निकल, मछली मिल जाता खा लिए। जो एमे एगो बड़का सांप छोड़ देलिए ये। ये पपिया गो खौकी कहीं के चल जाओ चुपचाप, न त यहाँ में गोतार देबो। हे रे कुत्ता रे माधा चोत के बच्चा, तू क्या कर घुसरी आय कर अथी में, ई पहले बता ना क्या कर अथी में घुसली है? तोर बाप के खेती छियो कि तोर बाप के पानी छियो बोल? तोरे बाप के खेती छौ। रे ई तोहर बाप के हो, तोहर साय के नाम बोर्ड लागल हो, भतार के यार के ओकर बोर्ड लागल है। अच्छा गाड़ी देना रे। दही तू हमरा घर नहीं तोरा आती उठता त तू हमरा कहिए। आती उठता तोरा, आती उठता तोरा बाप के, आती उठता तोरा माय के, पूरा खानदान के। रे मुरझासा, तू हमर खानदान के नाम ले ले न त पानी में घुस के पानी पानी मारबो। खाली पैर में टप के देखा पकड़ैला हो। मिलता एगो ढोरिया काटतो घुसतो जो ओई में घुसिए। तोरा नहीं काटतो, तोरा काटतो घर में घुस के खानदान भर के। मामर माथा खराब मत कर, निकल जो में से। तोरा डर से निकल जेबो। हाँ मरबै त कहाँ से इलाज करबो? गे तू जे इलाज करबी जे तोहर कोनो हमर सब सास ये छियो जे इलाज करबी? हाँ की कहियो हम तोरा, तू मछलिए वाला छी, तोर घर वाली, तोर मौगी, तोर बाप, तोर माय, तोर बच्चा होतौ ना छोट छोट रे छोट मछली छोट मारना तू तऽ कहतो ओकरा की डर से की मर्दवा डराइ के छै? मौगी तू नहि मारा छोट बच्चा सब छै मर्दवा मरि गेलै जवाने में ढीर मरि गेलै हे भगवान तऽ की जवाब देबौ हेरे देखै छी देखै पहिर छह? के रह ई पपिया यहाँ या- चप्पल से मारै छियै हम आइ ई पपिया शराब है जे घोघर ने कोकरा ने मिले है खाली घो कथी सतुआ मिले है मिले कटुआ सतुआ देखै छी ई सब के चलते हम घर वाला के चप्पल पीन के एलियै य आ से घर वाला के चप्पल पीन के लिए जल्दी जल्दी में आ तैयो शरम छै माता चोट के बच्चा के हाँ ई सब कहियो ने समरते सुधरते की कहिए केकर अंजनुआ से जन्मल छियै गे तू चप्पल जूता से के पहन के आ चाहिए तू बाप के पहन के आ त तू हमरा सबके सुनाबे लागिए बा अच्छे तू नहीं निकल हम तो भाई इतने बात कहबो नहीं निकलबे देखा ये तैयो पकड़ै ला मरबे आ निकलबे तैयो मरबे जेना लोग कहै छै ने साँपो बच जाए आ लाठियो न टूटे तऽ सएह पर तू कर ले बुझल ले छोड़ हटा तोरा से मुँह नहीं लगेबो तोर शर्ट लेके हम जाइ छियो हाँ हे तू जाइ छी ना शर्ट लऽ के तऽ तू देखिए तोहर सएह घर वाला साड़ी लऽ के हमसब मछली मारै छियौ तऽ ई सही तऽ पुरान छियै तऽ हम फेंक देलियै तोरे सबके खातिर कहलियै कोइ कुत्ता सब एतै ने मछली बेच लेतै तऽ शर्ट तऽ तोर पिन्है वाला ये छियौ छौड़ा, ना तोरा छोड़। कुत्ता कहने जाइ हो आ तू कान लगा के सुनने जाइ हम छह। कुत्ता छै तो कुट्टी है तऽ उएह तऽ कहै छियौ गरिया ना देख अपना सब कुत्ता छै तो कुट्टी हो गेलै नेकलटे मुँह से तऽ बोली नीक से फुटबे न करै छौ कुत्ता कुट्टी करै छौ कुत्ता कुत्ती के गई मुंह से बोली क्या ने फूटे तोरा जगह कोनो दूधबतिया है से तू पूछ लही मानै न मानै ने। हमरा की कहै छै चल जो आब हम जाइ छी शर्ट लेके हम अपन भतार के पिन्हा देब कहबै हे यौ लिअ जे मछली लए गेलै न से मछली वाला दए गेलै हमरा शर्ट मछली वाला दऽ गेलै कि कहिए कोनो हमर भतार वाला शर्ट एखन देखै छी हमर घर वाला एते जमींदार एते पैसा वाला आ ई मछली मारे वाला संगे कहै छै हमर घर वाला गई। सुंदर लड़की के देखै छै ना तऽ मन में खलबली मच जाइ कपड़ा लऽ कऽ जाइ छी मारना रे मछली मारना तोरा सब लड़किए ने देखना छै तऽ की करबे दाय कहै छियौ एक मछली नहि पड़लो हन दिमाग खराब भेल हो चुपचाप हियाँ से चलि जो न तऽ इएह में हेला हेला दाँती लगा कऽ मारि भैया देबौ। देखी ना तऽ मछली छौ देख ना उ एगो मछली से की होतै आय वैसे फोड़ा न होतै एके गो में आलू 1 किलो दे दिए मछली तर के तू खा लिए रे मार ना तू की हमर मुंह ताकै छा मार मार न मुँह मार ताके केहु तबे ओ अरे नहीं मिलता रे नहीं मिलता एके टा मछली तोरा खाए नहीं पड़तो मिलतो तोरा कंठ में सांप काटो ढोरिया गहुमन काटो कि मर जबा टुनकी न जाई की कहिए हम हट हे जा, भगवान हम जाइ छी गोर लागै छै तोरा सबसे हां त खुशी रह गोर नहि लगबा तऽ हियाँ नाच देखबा अरे मछलियो नहि पड़े एते झगड़ो कऽ लेलियै आ मछलियो नहि पड़ै है एखन की करबी आब चलबा घर चला देखली ही सुन अभी तऽ नहि बढ़ल हन रातिमे जहर देबै आ रातिमे मारि के गाला घीच आ ओहि के छौरी के दुलरिया के आँखि के सामने मे देखबै बेचबै मछली आ देखिए केना मे मारै छी चल सुन ना एगो ई मछली की करबी छोड़ दी में बेचारी के जोना जान निकलि जेतै चलो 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 जल्दी